आइ बड्ड दिनके बाद यूट्यूबपर लाइव एलहुँ हेँ। देखियौ, अहाँ सब गोटेके एकटा चीज बतबऽ चाहब हम। हमरा एडिटिंग नहि अबैए, वीडियो एडिटिंग केनाइ अच्छासँ नहि अबैए। आओर आइ तक अहाँ सब जतेक हमर वीडियो देखने हेबै, ब्लॉग, जतेक भी वीडियो ब्लॉग देखने हेबै, ओ सच्चाइमे ब्लॉग छलैहे नहि। ओ वीडियो ओकरा ब्लॉग कहले नहि जाय, ओतेक चीज तऽ हमरो पता अइ। नॉर्मली हम वीडियो शूट कऽ कऽ ओहिमे किछु किछु एडिट तेडिट कऽ कऽ नॉर्मली अपलोड कऽ दियै। ठीक छै, बड़ बढ़िआँ, ओहो लए नहि कोनो बात छै, तऽ अपलोड कऽ दियै हम बराबर, लेकिन एहन कोनो खास नहि रहै छलै हमर वीडियो, ओ चीज हमरो पता अइ। बाँकी आब हम कोशिश करै छी कि खूब बढ़िआँसँ पहिने एडिटिंग सीख ली, तकर बाद जे छै से वीडियो तीडियो क्रिएट कऽ कऽ, एडिट कऽ कऽ, तकर बाद पोस्ट करी कोनो भी वीडियो आओर बढ़िआँसँ ब्लॉग बनाबी। अगर मैथिलीएमे बनेबै तऽ खूब बढ़िआँसँ, ई नहि कि किछो कऽ कऽ लेलहुँ तऽ किछो अपलोड कऽ देलहुँ, ओ सब किछु नहि हेतै। खूब बढ़िआँसँ वीडियो क्रिएट कऽ कऽ तकर बाद पोस्ट कयल जेतै। तहन आओर सब कहियौ, ठण्डी विशेष छै, हम कहब अहाँ सब घरेमे रहू। कोनो जरूरत काज, बहुत इम्पोर्टेंट काज रहए तहने घरसँ बाहर निकलू, नहि तऽ घरमे पड़ल रहू आरामसँ कम्बल ओढ़ि कऽ।